कलयुग की जे हम हमरामे भक्ति जखन हैत तऽ बहुत आसानीसँ भक्ति मिल जेतै। तऽ कहि तऽ देलकै जे भक्ति आसानीसँ मिल जेतै, मतलब नाम मात्रमे भक्ति मिल जेतै, लेकिन ओ नाम निकलतै मुँहसँ तो ने। आ केवल मुँह देखलियै, देखलासँ मुँहसँ निकललासँ नहि हेतै, ओ वाणी हृदयसँ निकलक चाही, आओर हृदयसँ तखन निकलतै जब भगवानके कृपा होइ छै। कहलकै कलयुग जे जतेक देर गाय के सिंग के नोक पर राय के दाना टिकतै, ओतबे देर में अगर भगवान के केओ ध्यान करै छै तऽ ओकरा भक्ति प्राप्त भऽ जेतै, लेकिन ओते देर केओ ध्याने नहि लगा पेतै। आब सब गोटा वैष्णव छी तऽ कनि बताउ जे के सब छी जे ध्यान लगा लै छी अपने बैस कऽ, कनि हाथ खड़ा करियौ। ध्यान लगा लै छियै? अखन तक हमरा शायद अल्प आयु अइ ताहि लऽ कऽ ध्यान नहि लगा पबै छी। जँ आँखि मुनलहुँ तऽ पूरा सर्वत्रके काज याद पड़ि जाइए जे फल्लाँ जगह ई बाँकी अइ, कहीं ई नहि भऽ जाय, एतऽ काज बाँकी अइ, ई पढ़ाइ बाँकी अइ, सब याद पड़ि जाइए, ध्यान लगा नहि पबै छी।